कनिया के जहाज से पलटनिया बानी आइहा पिया लेने आइहा हो, पिया लेने आइहा हो, पिया झूमे का बंगाल से लेने आइहा हो, पिया झूमे का बंगाल से। हरगिज नहि होइत आब। आँय? अहाँ जे कहबै से से हम करब की? देखियौ। देखी देखी। भाई बहन के देखी बियाह में नहीं जेतै, केकरा बियाह में जेतै? भाई बहन के बियाह में जे नहिरा जेतै नचेला बहन के बियाह में। जाय एक डीजे खरबा। पर जेतै टाली पर। हाँ, तऽ नाचल नहि थी। कखनो नहि लगै नहीं छै। एक बेर कह देले नहीं जाला तऽ नहीं जाला। हमरा बहुत शौक यऽ। शौक है तऽ शौक के पानी में मिला हाँ। दे। देखो रहि गेलै नौता के बात, हम पैसा भेजा देबै मोबाइल से बाप पेपर रे, कर की देबै। का नथिया पहिन पहिन के हमर बहिन भौजाई सब नचतै बिलौकी बहिन में, भऽ हम जाइ नहि सब नाचब। तू जींस पहिर लिया नचिहे। अरे मारबो मुंह फुला देबो सीधे, मुंह फुला देबो। बात है ने ई क्या क्या नौटंकी करला से करी। घर में गुजारा जेतो? कथी भय से दुनू प्राणी करे ने? घर के काम काज सुबह सुबह करै छी, हम अपने खुद करै छी। मैं आही आ नहीं तब कथी? सुनतुन, हिनका बहिन के जे नैहरा में बियाह रहतनि तऽ ही नहि जैथिन, बिलौकी में नहि नचथिन? हाँ ये कनिया, जानै छियै हमरा बहिन के जे छै से अखन 6 महीना टाइम छै बियाह के, से अखने से हमरा मन होइया जे केना नाचो नच हाँ सबके हाँ, उहे संस्कार तू दही, एकरा नीक बुद्धि देबी से नहि। सबके मन जेना होइ छै। सास छमर छमर करते ना, पुतोहो छमर छमर करते छमर रहै। छमर करै छै अपन सब की हमरा केना तऽ सारा बनाबी? दुआ चढ़ि गेल छौ तोहर। कहि देलियौ ने एक बार नहि जाके तऽ नहि हाँ, जाके तऽ जाके हो, रह। नहिरा नहि जाके हो। हाँ। बुझली ना? हम पैसा चाहे हम अपने ई होते तो हम सोचैया चलि कि जेबै। असगर जायब ओतऽ यानी आ कि खूब नैहरा छड़ी जाय के उड़ायब, लेल बोल दुनू देबो। जे छै से झगड़ा कर रहल छी। हाँ, ई कह हम नहिरा जा बहिन के बियाह में कथी होता गे? हाँ। हाँ? तऽ बहिन के नौता बियाह में कथी पुरबै, होता? नौता हम जेबै, हम जाके पैसा दऽ देबै। हाँ, पैसा से जमा नौता कऽ देबै। पुराइ छै, कनिया हम जायब। हइये कहलहुँ की हाँ। जे एना कथी के करू ने। पैसा दै छी रे? की भेलो? अरे एकर बहिन के बियाह है, यानी हमर साली के बियाह है। हाँ। ए, हम चुप, कहले चुप जाके हम समझा नौता पूरि देबै। हाँ, तऽ नौता भऽ गेलै। पूरि देबै, भऽ ई गेलै। लट लट करे नहिरा जाब नहिरा जाब। तऽ मम्मी जायब। सबके जे देखै छी छौड़ी सबके बाराती में नाचत बियाह शादी में, जे हमरा देह में आगि लागि अरे जाइए। बहिन के बियाह छियै तऽ ई बेचारी के शौख नहि छै। तऽ हम नहि तू नाचब ना तऽ अहाँ देखब नहि, अहाँ कतौ चौकी पर बैसल ओहन रहब। काज नहि हम करै लेकिन हम छियै। जायब। नहि जाय कनिया, देबो एक नहि काम जेबो। करू। हे नहि कनिया, होतै ने। एगो बात कह। की? ई कोन तू सब सीख लेने छ जे नाचै ला जब हैं? बियाह बेरी बेरी बाबू नहीं होइ छै। बेरी बेरी बियाह नहि होइ छै तऽ नाचै ला जब ओहिठाम नहि। नाचै ला? देखियौ, कोन नहि एहन होतै, बियाह- कोन एहन होतै जे अपना बहिन के भाई के बियाह में बिलौकी में नहीं नचै? सुन ना, तू नहियो जेबही ने तऽ ओकर बियाह भऽ जेतै धूमधाम से। हाँ, बुझली? तोरा कहने जो घर में- तोरा कहने जा घर में। रे फुला देबो, फुला देबो। लेकिन चूल्हा चौका हम किछु नहीं करबो, तू बुझ। चूल्हा चौका कुछ नहीं करबै। मंगला, तू बात नहि समझै छी। आ बहिन के बियाह छै, जब जिद्दिए करै छै तऽ जा नहि जा देबै। हे, अहाँ बेसी नहि माथ पर चढ़ैयौ, बुझलियै ना? सबटा इहे चबासी देन है बाबू। हे देख, एकरो मन हेतै नाचऽ के। देखै छी आंगना में तहिना नचैत रहै छै नटुआ। नाचैत रहै छै, हमर बाते अहाँके झरक लगैया। झरक देखा लगैया। देखा देखा, भाग लै छै। सबटा एकरे कैल छै। एकरे सबटा चाल है ये है, इहे सब सिखबे परबै है। दुनूटा सिखा बुद्धि के नहि हेतै पहिने। तऽ करे दह ना, हम जाय दऽ सकै छियै? हम हरगिज नहि देबै। मरते एते जीते एते नहिरा के सपना देखा दै छै। नहि बुझलियै रे, काँच कुमार छलैया, अपना नैहरमे छलै जे करै छलैया। आँय, आब हमर पुतोहु भेलै, आँय, तऽ ओकरा कि सोचि कऽ ने जायके चाही? आ बाबू, पहिले के लोक जमाना छलै जे नटुआ बाहर से मंगबै छलै आ बाजा रहै छलै घर के। हाँ। आब देखै छ घरे के नटुआ रहै, बाहरी बाजा आबी है, नटुआ नहीं तऽ नचैत रहै बियाह शादी में। देखै नहि आ छियै तमाशा गामोमे लोक सब रे? देखैत रहै। गामोमे नहि देखै छियै बियाह होइ छै, एगोटा पुरुष नचै छै? ओहे ने, सब आँय, खाली महिला। सबटा मौगी सब जे छै स्नो हाँ। पाउडर कऽ लेतौ। हँ, आ कऽ कऽ जे है से नहि जते नवका साड़ी रहै छै सबटा थोपि लेतौ, हाँ, थोपि कऽ हाँ। नचैत रहतौ। आ छौड़ा मर्दावा सब सीटी मारते रहते, देखैत रहते। एकरा हम जाय दो, घर में चुपचाप घर में चुपचाप रह। बैठल रह, बुझला ना? हाँ, एकरा नहिरा हम जाय दै छी। कोन कोन लीला भऽ रहल छै हमर से अरे ललमुनिया काकी, बड़ा चनचना जाइ छी। इधर आउ, इधर आउ। की की भेल? भेल? आब की भेल तऽ घर के कहानी अहाँके हम बता दो की घर भेल, के नहि भेलै? कहानी नहि बतेबे ना तैयो हमरा पता चलिए जाए है। कथी पता चलल? हमर कनिया कहाँ दुना के अहाँके अगना गेल रहे, बुझलियै? बाप तऽ एक बात बताउ, अहाँके अगर पुतोह के मन है जाही के नहिरा तऽ जा दियौ ना, टेंशन केला लै छी अहाँ? ऐं यौ, तऽ हम छियै गार्जियन कि हमर बेटा छै गार्जियन, हमर सैं छै गार्जियन? आब ओ दुनू बापूत के मर्जी हेतै जे जाय दै नहि जाय दै, ओहिमे अहाँके कोन दालि गेलै जे अहाँ हमरा घर के कहानी लऽ कऽ हमरा अहाँ दालि नहि कर। देखो, शादी बियाह वाला बात है तो ककरो शौक रहे कि जायब कनी नाच तमाशा करब, आ शौक ककरो पर अथी पानी नहि फेरियौ, बुझलियै सुनू, कि नहि? हमरा पुतोह के पक्ष नहि अहाँ लियौ। अगर ई बात अगर हमर बेटा के जानि जेतै तऽ ओहो लए शक ए, होतै, बेटा ओहो लए घर में विवाद होतै। हमर घरवाली तऽ सिखा देलक हन कि लड़ाई झगड़ा करब कि जायब। आब शिक्षा देखियौ, जेबे खराब रहै छै, करत, जेबे जिद करत। केने रहत, बुझलियै कि अहाँ नहि? जाकऽ सुइया में डोरा पहिरा देबै। ए, हम अहाँके अगना जेबो करै लबार छी। सटका जे छै, लबार लबार करै छै। ए, अंगनोमे ने छै केओ। कनिया, कनिया ये के छै? एहि बाटे निकललियै? हाँ, एहि घरमे छलियै। अच्छा। बैसत ने। अना मुँह कैला लटकल है? मुँह नहीं लटकल तबियत रहल। खराब है की भेला? तबियत की दिमाग खराब हो गेल। कथी ला दिमाग खराब भऽ गेल? हैं? नैहरा में हमरा बहिन के बियाह छै। हाँ। सब कोई ओतऽ जुटल छै। अच्छा। दुइये दिन बियाह में बाकी। बियाह दान में तऽ लोग जुटते छै वएह में न। हमर घर वाला कहै छै नहि जबौ नहि जाय देबौ। देखियौ ओतऽ जेबै बिलौकी में नाच। केकरा शौक श्रद्धा नहीं रहै छै कि भाई के बहिन के बियाह में बिलौकी में नाची? सबके होइ छै कि ना ओकरा उमंग नहि हम रहै कहलियै तऽ न्योता नहि पुरबै तऽ न्योता के पाइ पठा देबै कि दुनू। जा पाइ पठा देतै। अरे दुनू प्राणी जायब ओतऽ नाचब गाबब देखब सुनब हमर नान जुड़े बहिन से बम्बई कहू से आयल पहिले। है से हमरा ला साड़ी नीक जकाँ लायल है। देखियौ कहै तऽ। छै लाली के तोरा ला नीक साड़ी आनने छी, वएह पहिन के नचती ने ओतऽ। अरे कोनो साड़ी पहिन कऽ लेकिन लोक नाचै गाबै छै। बियाह दान के घर कथी लए होइ छै से पहिले कहू। हमसब जाइ छियै अपना नैहरा मे कते नीक देखै छियै नचै गबै छियै आ घरो वाला संगे जाइ है। सबके देखै छियै। सबके सब उ की कुन कहै कुन छै ख्याल के लोक डीजे पर जे छथिन। मौगी छौरी सबके हम कतौ नचैत देखै छी तऽ हमरा देह में धिधोरा उठैत रहैया, आग उठैत रहैया जा देख के। ओहि लए कैला हुनका आगि आ मर्दावा नचलै तऽ बड़ नीक आ मौगी नचलै तऽ बड़ खराब। सएह कहतू ने। आँय एहनो कतौ भेलै हन? ओ कोन मनुख छथिन किया नहि गेलै? सुन ने कनिया, हमरा भेंट हेथिन ने तऽ हम कहबै जे कैला ने जाय दै छियै यौ। हमसब तऽ देखै छियै बियाह दान टोलो पड़ोस मे जे बियाह होइ छै तऽ ओहिमे फोन मौगी करै नहि छै तऽ नैहरा जाइ सासुर छियै। नहि जेतै तऽ से कहू कतऽ पहिले। जेतै? दुए जग लोक रहै छै ने, नैहरे रहै छै कि सासुरे रहै छै, दू रंग के मन लोक के होइ भनसा छै। भात किछु नहि आँय? केलियै ये। भने ने केलहुँ हन, आ ककरो नहि खाय लए देब। ओकरा ताले बुढ़वा खूब कूदै छै, नहि जेतै तऽ नहि जेतै, नहि जबौ घर में तऽ हम बिख कहै छी जे छीट के राख देबै। ककरो कूदने नहि होय वाला छै। हाथ में जर गिरा के बैठल रहू अपने मने केहन कहत जे चल नेने जाइ छी। गिरा देने बुझलियै? छियै। नहि खेनाइ बना दिअ नहि कुछो नहि आ अपन बैठल रहू घर में। आ बुढ़िया की कहै है? बुढ़िया कहै छै कि जाय दही। अगले अच्छा। दिन ओकरो चाचा के बेटी के बियाह छै ने। हाँ। तऽ ओकरो जाय के छै तऽ कहै छै कि जाय दही आ बाप बेटा दुनू ताल तोड़ै छै नहि जेतै। तऽ बुढ़िया तऽ बुझै छै ने जे लोक हम नैहरा नहि ससुरा जेबै जाइ तऽ छै हम जहर केना माहुर कतै। खा लेबै घर में। जहर देखियौ माहुर कैला खायब कनिया? एहन काम लोक नहि करै छै बुझलियै? बहिन के बिलौकी में नहि नाचब, बियाह में नहि अरे नाचब। जे दे तऽ हाथ मोजा गिरा कऽ बैठल रहू ने। देखियौ ने अपने मने केहन सुन्दर भनसा भात सब चीज कऽ कऽ आ सुति रहू चुपचाप बुझलियै? देखियौ केहन सुन्दर जा दे नहि जा दे। यौ मंगल भैया। हाँ एगो बात कहै के छलै बुझला, कहबा तऽ तोरा खराबो लगतऽ। खराब कथी लगतै कह ना कथी खराब एहि दुआरे लगतऽ, अहाँ तोरा साली के शादी है है ना, तऽ ओहिमे जे तोहर कनिया कहे हम जायब तऽ किया नहि जाय दै छौ? किया जाय दिए? हैं? किया जाय दिए से पहले बता ना। अब ककरा ओतऽ शादी जेतै- बियाह में के नहीं जाए? ओतऽ जेतै नाच करे ले तमाशा करे ले। तो आँय? हमहूँ जा साथ है नहीं नाच करे हम दिहऽ। तऽ जेबे करबै लेकिन ओकरा नहि जाय देबै। आ इहो- हमर साली के बियाह है तऽ हम अपन नाच करबै डांस करबै लेकिन ओकरा आ नहि जाय इहो देबै। बुझबह कि कलुआ बुझि केना गेलै ने। हमर कनिया कहाँ दिन गेल छलै तोरा अगना, तोरे कनिया ई सब बात कहै छलै आ हमरे कनिया के बात लऽ लऽ हफ्ता हफ्ता पर जाइ है आ ओ अकेले जाइ है अकेले चलि आबै है। देखी हम कहाँ तोहर किछो टाइट सोच करै कुछ छियै। और हो, तोहर कनिया बे बेलगाम हो, ए, खुला बेलगाम, छोड़ने छी। खुला छोड़ने आँय? छी। जखनी मने तखनी उठ खड़ा हो नहीं चल जाओ जखनी चलि आबे। विश्वास है, विश्वास विश्वास रखऽ। नहीं है। एनाहिते एनाहिते में मौगी सब उड़हरि जाइ है। है। ओनाहितो जे शादी बियाह में मौगी सब नचे है ना तऽ देखै छी तऽ हमरा देह में आगि लागि जाइ, छोरा सब सीटी मारैत रहै हुलकी बुलकी मारैत रहै। तऽ हम नहि चाहै छी कि हमरो बहू के बियाह में जाय आ नाचे छोरा सब तमाशा तू देखे। नहि नाच करै छह? हम मर्द छियै तऽ नाच सकै छियै लेकिन मौगी नहि नाचि सकै आइ बियाह काल्हि शादी में। फैशने आबि गेलै हन। हमर कनिया तऽ खूब नाचैत ओहन रहै। फैशन के हम साथ गोली मे मारै हमहूँ छियै। नचैत रहै छियै। ए तऽ नाच ने तोहरा नीक लगै लेकिन हमरा ई सब नहि नीक लगै है। नहि बुझली नीक ने लगै ना है? हम नैहरा जाय देबै वला आ, छियै। मगर झगड़ा होता घर में से बड़ नीक झगड़ा लगै। होतै ओकरा मारबै पिटबै ठीक कऽ देबै, झगड़ा कथी होतै? देखा उचित एहिमे है कि दुनू प्राणी जा आ हो सकत तऽ माओ बाबू के लऽ जा। नहि हम अपने जेबै, नहि होतै तऽ पैसा हम भेज देबै केकरो हाथे समाद नौते पूरे के नौता पूरि देबै हम। किया जाय देबै? नौता पूरे के फेर गाँव के मानसा सब देखै छियै खेत पर कुट्टी चाल कर रहल यऽ हमरा घर आ के। सुनऽ सुनऽ कथी लाटे बड़बड़ाइत जाइ छथिन? कथी भऽ गेलनि? कथी भऽ गेलै सब अहाँके कहानी हम बता दौं। तऽ कहानी नहि बतेथिन। सबके जे छै से मौगी मनसा के हमरा घर के देख कऽ हमरा सैं बेटा हमरा पुतहु के देख कऽ जर लगै छै, बोखार लगै छै। एहिमे जर लगै छै की भेलै? हमहूँ हिनके घरे गेल छलियनि। हमरा से कहऽ घरे पहिले। गेल छलियै? हाँ। हाँ जाउ ने, केकरा घर में की होइ छै से हम जाइ छियै देखै लए कहै लए। जा तऽ एहिमे ककरो घर में जाके रोड दने जाइ छलियै तऽ कहलियै जाइ छियै कनि कनिया से भेंट करै, ई नहि छलखिन घरे। कथी बुझलखिन? कथी छलै जे हमरा गेल घरे गेल छलियै रहियै? जा कथी रहै छै लोकके कोनो चीज रहै छै तहने जाइ छै, एना नहि लोकके घरे जाइ छै। गेल छलियै सजमनि बिया मांगे लए, ई नहि छलखिन ताहि दुआरे कहलियै जे काकी नहि छै तऽ कहलियै कनिया से मांग ले। सजमनि से बिया के कहलियै। बिच्ची के हम जे छै से दोकान खोलने छियै, जेबै हाँ, हटिया दोकान कटिया से कथी? आनबै। अगिला बेर एते अथी भेलन सुनत एते चमचने नहि आ ई मुँह कान चमकेने नहि बने दूर वाला बोलू छै। हमरा झड़क लगै केकरो बात हिनका नीक नहि एनाहिते लगैया। झड़क आदमी से आदमी केना ने झड़क लागतै, हिनका एनाहिते झड़क लगै छै। सुनत पहिले गेल छलियनि घरे, कनिया कहै छै जे हम नैहरा जायब आ ओकरा बहिनके बियाह छै ओहिमे नचतै गौतै, नया उमंग छै, तऽ की होतै हाँ, ताहि लए कैला एक काम मंगला करू ने। कहै छथिन जे नहि जाय लए से पहिले सुनू ने, कहू। एक काम की? करू ने। कथी अहीं बिदागरी कऽ कऽ दुआरियो ने बिदागरी कऽ कऽ हम किया पुतोह चढ़िनका बिदागरी करा कऽ हम किया दब ज्यादा चतुर नाहित करै छै गार्जियन हमर से बेटा छै हमर से बेटा लग के हम जेबै कहानी आल छै कहानी बिदागरी कऽ कऽ किया नहि छै बूढ़ा लगै छै नाटी मिया जकाँ राहर जाथिए रे, राहर ककरो टपबो नहि करै है दुआरे देखै नहि छी कहाँ गेलियै खाना भेलै की बात खाना भेलै खाना कतऽसँ भऽ जेतै यानी खाना नहि बनलियै हन तऽ कथी करै छलै हमरो घरमे जे मन होइए सएह करै छी आ बाबू माय खेलकै कि नहि खेलकै ए सबके रिक्स नेने छियै सब अपना अपना लए सोच ओ तऽ आब नहिरा नहि जादा तऽ खाना पीना बनाइ छोड़ि देलियै हम ककरो नौकर नहि छी जे भनसा केने फिरबै तऽ बैठ के खाली खेबै आ देह मोटेबै आँय नहि खायब ने ककरो खाय देबै अच्छा ठीक है बढ़िया है केतबो नाटक कऽ ले केतबो नाटक कऽ ले लेकिन ई जे चाहबी कि तोरा हम नहिरा जाय देबो ई हरगिज नहि तोरा कऽ जाय देबो हाँ तऽ कऽ ले। कोनो ड्रामा देखैत रह हाँ तो कऽ ले ड्रामा देखैत कऽ रह ले तो जे करे के तू कर जे करे के कर नहीं। दिया जा मोटा के दिया जा मोटा के दिया मोटा के ना दिया मोटा के ना दिया मोटा के ना खत खत ना गई के रे अपने जते दोस्त बैठ के बियाह में त घर खोल के नचतन सारा दुआ गे हम मर्द छियै हम नचबै तक जेना जेना मन तेना चलबै हम बहिन के बियाह में नहीं जाब हम बहिन के बियाह में जाई। से कह दै छियो तऽ नहि कहली तऽ भनसा कथी कऽ के दै छियो पेट में कछ भी कदू तोरा तोरा बुढ़वा बाप के तोरा मतारी के बाप रे बा एते मारि लब हेतै यो थेथर हिहर केहन भऽ गेल केहन दोसरा दिन तऽ मरि गेल होइतै मरि गेल होइतै एक होबो तो हम बहिन के बियाह में जाके रहबू बलसा देखी हाँ तऽ देख ली ना तू जाके जाके तू देखा दे तो खा ले देखा दे खा जाके ले पंतुआ बना दे वो तो तऽ हमहूँ नहि जेबो न तो नहि पूरा टबो नहि करबो हम तोरा नहीं नहि पुरियाई त तोरा नहीं बुढ़वा जेबो। बाप जे अखन तो लटकल छौ मरि जात त कोनो लटकल है। पुरतौ हाँ? फेर मुँह लगेबही? मर, हमरो फेर मुँह बाप भाई लगेबही? नहीं होतौ हमरो बाप भाई नहीं होतौ मरल पड़ल रहतौ बाप मासा महतारी खा कोनो नहीं होतौ असगर छै एकेटा की करबै एकेटा छियै तऽ गाँव समाज लऽ के हम उतरि जेबै पार गांव समाज गाँव समाज के लऽ के गाँव समाज के लऽ के उतरि जेबै हाँ पार। तऽ हमरो बहिन के बियाह में गांव समाज बहुत हाँ, जाइ तऽ भऽ गेलै, नहि हमर जाइके। शौक श्रद्धा जरलौ सरदुआ नहीं जाके तो नहीं जाके नहीं रह की बुझ बुझली रखिए हाँ तू। जो घर में बैठल रह खो भाई नहीं खो अपना पेट में खेबा नहीं अपना के पेट में हम तो जाइ छी चौक चौराहा पर कतौ खा लेब नाश्ता कऽ लेब रंजी काका की हाल चाल ठीके छै ठीक छ ने हाँ। हाँ होबाको चाही आ देखा एगो बात कहे के छला कतौ शादी बियाह होय तऽ कते मन खुश रहे हेबाक चाही मन किया खुशी खुश मिलैत नहि रहे कि रहतै? शादी होते एना नाच करबे ओना करबे हाँ होय है हाँ हाँ इएह बात कहे वाला छलियै कि हाँ। तोरो सुनै छियै कि समधियाना जे है हाँ। मंगला के हाँ मंगला के ससुराल में मंगला के शादी है मतलब ओकरा साली के हाँ। मालूम है ना हाँ कह न कह तो न ओकर घर वाली जे जाय ला मारि करे है हाँ। तो किया नहीं जाय दै छ अच्छा तोरा नोत देलकौ हाँ हमरा किया नोत देतो हैं? हमर कोनो रिश्तेदार है रिश्तेदार तो तोहर है हाँ। अभी तू कहला कि खुशी होई है हाँ नहीं हाँ तो ओकरो तो खुशी मिले के चाही नहीं तो ओहिठाम जाके नाचऽ के चाही जरूरी हैं? है कि नाच आ तोहर बेटी पुतोह है तो नाच दबाव देबह कि नाचू ने हाँ भऽ गेलै जहिया तक ओ ककरो बेटी छलै ने बौआ ताबे तक हमरा घरमे एलै हमर पुतोह भऽ गेलै ने हाँ। तऽ हम जेना जेना कहबै तेना तेना ओकरा चलऽ पड़तै तोरा सबके घर जकाँ नहि छै हँ जे झट से नुआ लटकेलहुँ आ चलि गेलहुँ आ खूब डाँड़ लचकेलहुँ तो ई फैशने आबि गेलै हन हँ तऽ ओ फैशन तू अपना लग राख ने हमरा ओहिठाम ई फैशन हम नहि नहि चलऽ कहै छियै कि हमर फैशन तहू हाँ। कर तऽ की कहऽ जाइ छै कहऽ चाहै छी कहऽ की चाहै साथे छै? जा ज्यादा डर लगे साथे तऽ जा तहू रह हे हमरा घर के मैटर में तोरा आइ तोरा ई सब बात के कहलको रे के कहलको ई सब बात हमर हमरा के कहलकै हमर कनिए गेल छला तोरा अगना हमर कनिया तोहर कनिया बुझलक कि नहि देख ले, अपन कनिया के सेहो मना कऽ दिए हमरा घर के मैटर में हाँ। रे हमर पुतोह छै हम की करबै नहि करबै नोत पुरबै कि नहि पुरबै की करबै ई हमर मैटर छै तऽ हम तें ने समझा के कहै छियै नहि तऽ समझा के हमर कहै बेटा छियै। नहि तऽ हम तऽ सीधे कते जाउ बुझलक हे ई व्यवस्था नाचो वाला जे छै ने हाँ। गाम गाम के बर्बाद कऽ कऽ राखि देने छै डीजे बजा देलहुँ हँ स्नो पाउडर लटका लेलहुँ आ लगलहुँ नाच आ कोई देखा। वीडियो बना लेलक आ ओकरा जे छै से वायरल बूढ़ कऽ देलक बुजुर्ग छ पहिला खयालात के छ अभी इएह फैशन नहि सब दिन इएह खयालात हमरा एहिठाम चलतै हमर बेटो ओहने हमरे जकाँ छै हमर बेटा छै हाँ। तोरा जकाँ नहि छै छूतहर कहलकै जे जा कऽ यौ यौ अहीँके खोजै छली हमरा खोजै छली हँ कोनो काम है हमरा से तऽ कामसँ नहि तऽ बिना कामसँ ककराके खोजै छै से कहू पहिले कहू ने। नहि ई कहै छी जे अहाँ घरे गेल छलियै नहि कनिया जे कहैया जे की कहै छै बहिनके बियाह छै हमरा मने लऽ जाइ लए नैहरा तऽ कैला नहि लऽ जाइ छियै जमाना खयालके लोक छी पढ़ि लिख कऽ आबक युगके लोक बनबै ने यौ से पहिले कहू तऽ अहाँ नहि तऽ नहि हमर बहू जे दुइये दिन पर नैहरा जाइ है आँय? बुझलियै ने अहाँ सियान है तऽ हम नहि छियै ओकर सियान अच्छा। बुझलियै ने कि बहु जे जे कहतै से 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 करबै एगो चीज सुनू आँय? जे बर कहै छै ने जे हम मर्द हाँ, छी ओ ना हाँ। मर्द भऽ जाइ छै अच्छा। बुझलियै तऽ बौ आँय? हमर जे दू जे दिन कहतै पर से से हम हमरा करबै। जाहि जे हैत ने बौ तऽ दिन दिने सुधरि जायत हमरा नहि सब चाही अहाँ बुझि लिअ। नाइत बौ। अहाँ जाहि तऽ बौ हम लोक तऽ नैहरा केहन छियै ने जे ससुरा साइन कऽ देबै, जेतै। नाइत देबै। आँय, एक बेर कहि देबै, नहि नाइत जाइके हौ तऽ दै नहि जाइके हौ, बस छियै। भऽ गेलै। देखियौ बुझलियै केना ने? नहि जाइ है से। नहि जाय देबै। बुझलियै ने? नहि जाय देबै। दै छियै। आँय? बाप रे बहिन के बियाह में लोक जेतै तऽ बहिन जुलूम के भऽ बियाह तऽ जेतै। कथी करतै आँय? जाके कथी करतै लोक अंगना जेतै बौआइ लए जरूरी नहि है हम होते तऽ हम अपने जेबै तऽ पाइ पठा देबै नौता पूरि पाइ देबै पठा दै बस भऽ छियै। गेलै पाइया के लोक भूखल नहि रहै छै लोक के लोक जाइ है तऽ दूटा लोक जाइ छै सोहान लगै छै जे देखियौ फल्लाँ जे कुटुम एलै हन फल्लाँ एलै हन ई पाइये लऽ कऽ सबटा भऽ जाइ छै हमरा सोहावन आ आँय? रुहावन के नहि कुछो सोहावन दिक्कत के अथी नहि है बुझलियै जरूरी ने है। कोन हम नहि मनुख जा देबै छी, तऽ नहि किया जा गेलियै? देबै कहै छै, अहाँ जकाँ छी ए। हमरा सबके परिवार मे देखियौ हंसी खुशी से लोक रहैया केहन हंसी सुन्दर खुशी जाइया, से रहतै, अबैया। ओहने हम चाहै छी। आँय? जाउ, हंसी खुशी ओहने करू। हम जाइ छी हंसी खुशी हमर करू सोच गऽ। कुछ अलग है, की आँय? बुझलियै? एहन सोच अहीं के रहै दोसर के एहन सोचो नहि होय हाँ बुझलियै तऽ बढ़िया है तब ने कहै छी पाँच उंगली एक रंग है पाँच उंगली एक रंग है छै एक रंग नहि छै तऽ जे जे लोक विधि विधान से चलै छै से चलबै ने कि से नहि चलबै गाँव हमरा घरमे? बुझाय से अहें पहिले जाके कहू। सिखा दै छै हमरा बहू हम के कैला सिखा देबै? अहें चढ़ाबै छै जे नहिरा अपना जाउ काजसँ फुर्सत नहिरा नहि जाउ अहाँ बहू के सिखेने फिरै छी हैं? नहिरा तऽ जाउ, कहियो घरो मारि नहि जाइ करै। छी आ भाषण करै छी भाषण खाली तऽ। करैए हैं? हमर बहू है हम अपन ओकरा जाय दिए चाहे नहीं जाय दिए मारिए चाहे पीटिए चाहे जे करिए तऽ अहाँके बहू यऽ तऽ कहाँ को कहैया हमर बहू यऽ कहाँ हाँ। हमर घर वाला तऽ कैला हमरा कहै लए एलियै हन? कैला हमरा कहै छी? कहब गाँव घर कैला में कोनो कहै छी? चीज हैत तऽ लोक कहत ए, नहि हैं? गाँव घर में रहै तऽ गाँव घरमे कहै करै कहै छै नहि। चमकै छथि काज नहिरा नहि जेतै कते घरमे सब देखो कनिया हँ ई बैग लऽ कऽ कतऽ निकलली नैहरा जाइ छी ल एक तऽ भरि गाँव के मौगी मनसा सबटा कुटी चाल करै छै सौंसे फुसुर ना फुसुर भर गाँव के फुसुर मौगी मनसा जाइ छै नैहरा सासुर जे आ ओ भाई बहिन के बियाह में कनिया तऽ हमरा हाँ? की कहै छियै हम तऽ कहबे करै छियै ने अपना बेटा के जे बौआ रे जाय दही बहिन के बियाह हाँ। छै लेकिन नहि मानै छै तऽ बात काटि कऽ नहि जाउ नहि तऽ घर में देखै छियै जे कते ओ कलह बेसाहि हम जाइ छियै आ अतै ना घर में जे दंगा फसाद करतै तऽ ही ना बाबू मिल के समझा दियथिन हमर बात मानै छै छोरा ओहू से नहीं होतै तऽ हमरा ओतऽ पठा दियथिन कहले अथी दिअ ई कथी छै कनिया जा रहल यऽ नैहरा आ छौड़ा तऽ केहन छै से देखबे करलियै अयतै तऽ फेर एक छिटा गाड़ि दिअ लगतै एकदम जे छै से कल्लह बेसाती डंडा फसा से सबके करतै। बाप भऽ गेल हा तू जे बुझथु आँय? नैहरा तऽ हम मने जेबे कनिकबो इज्जत प्रतिष्ठा हमर सबके ख्याल हाँ, एक नहि तऽ गोस्तर करबै लोक के तऽ नौकरानी नहि कहबै लेकिन नैहरा चलि जेबै बहिन के बियाह में तऽ इज्जत प्रतिष्ठा इनका माथ पर के पगड़ी पैर पर चलि जेतै कनिया अच्छा ई बात सबके छोड़ू आबऽ दियौ बौआ के ओहिके बाद फेर समझाबै हिनका बुझाबै बौआ छै छै हिन्दू यानी तोरा नचनाइ बेसी जरूरी छ हाँ, बियाह में बहिन जेबे के केकर छ की छ एहिठाम हाँ बहिन के बहिन बियाह के छी। बियाह बहिन के में बियाह नचबै। छ ना बिलौकी में बहिन के नचबै। बियाह नहि छ हाँ। नचनिया पार्टी खोलने छ जे बा बुझथुन जे बुझथुन अपना अपना सारी साली के जे बियाह होइ छै तऽ बाहर कोट पैंट बुढ़ारी में घी डारी करऽ जाइ छथि हमरा जाने। कनिया आब की करबै यौ जबरदस्ती बात काटि कऽ चलि गेला छौड़ा अयतै तऽ एक से हमरा बात कहतै हमरा तऽ किछो नहि फुरैया एकरा बजबऽ के नहि छै ओहिठामसँ हँ नाक जाबे एकर बाप सब हमरा पैर पर आबि कऽ नहि रगड़त ताबे एकरा बजबऽ के नहि जाके छै बेटा के फेर दोसर करै लए जेबै कऽ देबै बेटा के दोसर बड़का अथी कऽ लगैत देबै रहै छै। अरे सबटा तऽ तोरे चढ़ायल छौ तोरे चढ़ायल छौ हमर सबटा कथी चढ़ायल छै आ बियाहे छलै तऽ शुभ शुभ से अगर बिदागरी भऽ कऽ खुशी से जाय दैतियै रहए तऽ एना नहि ने हेतै रहए घरमे टंटा हमरा देखी नौत पूरा से आ जाय से नहि दिक्कत अइ की होइ छै से बुझल छौ कथी होइ छै? ओहिठाम जे छै से नचतै आ लोक आइ काल्हि नाचतै सुन घरे मे ने नाचतै कि नाचै लए जे छै से गै हमर स्टेज बात पर। सुन ना लोग आइ काल्हि की करै छै मोबाइल से ओकर फोटो खींच लेलक आ कोइ वायरल कऽ देलक आ तकरा बाद जे देखतै तकर अपन गौआ सब कथी हेतै? कहतै फलवा के पुतौ देखी हाँ, केना नचै ई छै हेतै पहिलुका जमाना अहाँ वाला पहिलुका जमाना छै जमाना कतऽ से छै। कतऽ गेलै जमाना ई अथी करै छथिन गए तोही सब बढ़ेने चढ़ेने छी आबत है छौड़ा के हम तऽ तोरे डेंगेबू तोरे डेंगेबू हम मांगबै तब न जेबै ये भौजी अच्छा भेल कि रास्ता में भेटली घर पर भैया है कि नहीं कथी ला अरे भैया के जे हम 3000 रुपया देने रहिए बुझलिए हाँ आ देखो एकाएक नौता के आबि गेलै हमरा साली के बियाह है अच्छा आ नौत पूरे के है वएह पैसा ले ले जाइ छली अहाँके तऽ मालूमे होत कि नहि? हमरा हमरा कहाँ मालूम है पैसा ए, दिया बताओ कहिया ले लेतिया एक करीब 4-5 महीना भऽ गेल। 4-5 महीना भऽ गेलै। हँ। अभी घरे नहि छथिन, ओ काम करे लए गेल छथिन। जा तभी बुझलियै? केना तऽ हम नोत केना पुरबै तऽ? तब नोत केना पुरबै से भैया से ने पूछबै कि हमरा से पूछबै? हमरा से पूछ के पैसा देलियै भैया के से से कहू तऽ अहाँ से पहिले। पूछ के नहि देलियै। आँय, तऽ तखन हम की जाने अहाँके तऽ कन्ही होत ना। के हमरा नहि कहने छथिन। हैया फेकना काका के नेने छथिन 5000 रुपैआ, तऽ हुनकर लऽ कऽ देलियै हन, कहने छलखिन। ओहि लए भैया कोइ अहाँके दिक्कत नाम नहि नहि देखियौ। कहने छलथि। नहि कहने, फोन से बात कऽ लेबै, लेकिन हमरा पैसा अहें दिअ तऽ। देखो तऽ हम केना पैसा लऽ कऽ देबै? अपना गार्जियन से पूछबै नहि? हमरा हाथ में पैसो नहि है अभी, हम कहाँ से लऽ कऽ पैसा ओकरा दऽ तऽ देबै? मोबाइलो नंबर हमर नहि है, तऽ अहाँ पूछबै ने। मोबाइल नंबर छै, अबै छथिन घरे, ऑफिस में रहै छथिन तऽ फोन नहि उठाबै छथिन। आबै छथिन घरे शाम में तऽ पूछबै। हाँ। तहन कहब देखी केना पाइ हमरा अभी नहि आयल। अहाँ तुरंत साँझे कहलियै बिहाने हम पैसा लऽ कऽ दऽ, से कहाँ से देब पैसा ई लऽ आर कऽ? नहि चलत। से पैसा पहिले देने कहू। रहियै, बुझलियै? पैसा देने ओहो रहियै, की हमरा एके केना महीना नहि करारी कहलियै? पर। चुप चुप, भैया के जाके कहै लै छी तऽ भैया के ने अभी कहबै कि भौजी के कैला कहै छियै, से कहू ने पहिले। तऽ ई तऽ आँय? गलती है कि भैया के कह गलती देने छै। छियै हम। तऽ देने छियै तऽ भैया के ने कहतियै। हमरा की पता कि अहाँके नहि कहने हम है। अहाँके कोनो चीज देब अहाँके मांगब कनिया से जे हमरा दिअ लऽ कऽ कि अहीं से मांगब लऽ कऽ, से कहू पहिले। घर वाला अहें के रहत, अहाँ से नहि लऽ सकै छी? घर वाला हमर छै, एकर मतलब की हमरा से लऽ सकै छी? हमरा घर वाला कहने नहि, अभी ना पूछने अहाँके, अहाँ झूठ बजैत हो। हम हैं? किया झूठ बजबै? हम किया झूठ बजब? है नंबर? हैं? फोन है तऽ लगाउ। हाँ, अभी हाँ, लगाउ, लगाउ, बात उठेथिन करब। फोन अभी। हम मोबाइल लऽ कऽ नहि चलै छी अहाँ जकाँ, बुझलियै? कहबै साँझ में हैं? पैसा हमरा दऽ जेतै साँझ घर में पर, कोनो बुझलियै? काम से जाइत रहै छी तऽ रास्ता काटैत रहै छी। माय। हम आबै छी कने, बुझलियै? हाँ, जाओ। सुन ना। हँ। कनिया कतऽ गेलै हमर? घर में है ना? ओकरा नहीं जाय देबै तऽ नहिरा तऽ नहीं जाय देबै। आब कोन- आँय? आब देतै? जे भेटै है से रास्ता में सब कहै कि किया नहीं जाय दै छै ने, किया नहीं जाय दै? हम ओकर से छै, उ हमर बहू है। हाँ। ओकरा टपे नहीं देबै नहिरा। हे। रे बौआ, जेना सुग्गा के लोग रखै छै पिंजरा में, हाँ। हाँ, तऽ तहिना तऽ कनिया छलौ पिंजरा में। हाँ, आ हमसब ओम्हर गेलियै आ पिंजरा के ढक्कन खुलि गेलै आ फुर्र भऽ गेलौ। ई की बजै छह तू? गेलौ। चलि गेलै। हाँ। रे बौआ, तोरा हम कहलियो ने रे, बहिन के बियाह छै, खुशी खुशी जा दे, तऽ तू बात नहि मानली, तऽ ताहि दुआरे गेलै कनिया नैहरा। आ माने तू- अपना मन से चलि गेलै उ मौगी। हाँ, तऽ काल्हि बियाह छै तऽ आइ नहि बाप जेतै रे तऽ कहिया बाप। जेतै? तऽ तू सब कथी करै छी? हम कथी करै सब छी तू सब नहि घरमे? जे एकरा कही, एकरा या एकरे करतूत हेतौ। नहीं, बुझलिही ना? सबसे नीक है कि तूहू सब घर से निकल जा, निकल जा तू सब घर से। घर में कोई रवेदारे नहीं है, नहीं ककरो कहे वाला, नहीं ककरो सुने वाला है। रे हाँ? पागल छी कोनो रे दोसर हम जगह नहीं गेलै। मना केलियै अरे, हम सब बाहर से लिए देखलियै तैयार भऽ ओकरा गेल तू छल। पकड़ के रखता, एको बेर तू हमरा समा देल। हां हैं? रे दोसर जगह गेलै हन आँय, जे तोरा ओकरा हम जे समा हाँ तो दियौ। तू हूँ जो, तू कला रह गेलै पीछे पीछे, तू हूँ जो, सबके सब निकल जा। घर में कोई चोर चुहारे तो चोरी कऽ के चल जेतो सामान। छोरा आ कोई ककरो पगला देखे गेलै वाला हन। नहीं। जेहने बाप पगला गेलै तेहने ई बेटा। हाँ, हम पगला पगला गेली हन। आब रांची में हमरा भर्ती कऽ दे पागल खाना में। हम जे किछु बजै छियौ तऽ तोरा होइ छौ कि हम बजै छियै हैं? है कथी बाजबै? चलू रह दियौ, छोरा ओनाहि टंटा रहे दही। गेलो हन अपना मन से, गेलो हन अपना मन से। हाँ। फेर दोबारा ओकरा टपे नहीं देबो, जे सोच लही टपे नहीं दो, कहिए नहीं रे जिंदगी काटतो रहतो नहीं ते। तऽ घर के काम काज के करतो? तू हमे करबही? करबो। अरे तो हम दोसर बियाह कऽ लेबै, छोड़ देबो मौगी के। हाँ, हम दोसर- नहीं रखबो आ मौगी के। ए, अपना मन से भागलो से बिन पूछल न गेलो ना, वो अपने देखिए रे भोगतो ओकर बौआ, भोगना। काल्हि खुना बियाह छै, जइहे आ बस काल्हि बियाह। हम आब जिंदगी में नहीं जा सकै छी, आब ओकरा दरवाजा पर थूको धरे न जेबै। चकटवा गेल हन बात तऽ जाय दही। केहन बाते ने मानै।